या हमरा कहलक जे मात्र जाइ छी, एक दिन के लेल जाइ छी, आ से ई जाइया 10-10 दिन रहि जाइया। खोज नहि करब तऽ 10-10 महीना रहत। रे बदर खसुआ, दोसर घर में रह जाइ छियै कि अपना बाप के घर में रह जाइ छियै, माय के घर में रह जाइ छियै? से पहिले कह ना, दोसर घर में जाइ छियै जे तोरा कलंक भऽ जाओ टटीबा, से कह ना। तऽ हम एतऽ हाथ पैर झरकबियौ, आइ पर पथार मौगी जकाँ हम दिए। आइ हमर जे छै 4 मोन गेहूँ दए गेल है समटै दुआरे, से हम करिए। हाथ में लूली लागल छौ, लकवा धऽ लेने हौ, कैला ने समटली छी से पहिले कह ना, हम ही सबटा करबौ। हां, आ तू विदेश मंत्री छियै जे सोचे घुमल मंत्री छियै साधुआ का, तैला ई बकरी चरवा के लाठी ल ल के हमरा मारली लकवा वाला। काल्हि जे छै से बहिनक मोन खराब भए गेल तैं रह 5 दिन, माइयक मोन खराब भए गेल तैं रह 5 दिन। ई बहानाबाजी आ ठकराइ तोरा कते दिन चलतौ? तोरा माय के मोन खराब भेलो तऽ बड़ दिन तोरा माय के सेवा करियो, अपना माय के नहीं सेवा करियो लकवा वाला। तोर अपना माय के सेवा आइ जे गेहूं जे दहेलो है तकर आइ सूद समेत वसूल करबो। चल ने, तोरो वसूल करबो, तोरो वसूल करबो। चल ना घरे, तऽ वएह दाना पर जे छै से हृष्ट पुरुष देह छौ, बुझली ना? उस पर तू ही खिया पिया देने छी लकवा वाला, तू ही खियाने छी। वएह जे हम अनै छियै खेत पथार से, माय बाप पोसने पालने छै, तोरा घर में आबि के दै छौ खाइ ले आ बाप दै छौ तोरा खाइ ले। लाल बुन हमर चेहरा छला से केहन बनि गेल। अरे लुखी सनक रहो, लुखी सनक, लुखी सनक। आखन मुंह आ गाल देखी, लुखा सनक देखी ना केहन मुंह, गाल मुंह केहन भरायल छौ, गाल मुंह भरायल छौ, तोरे पर भरायल छै। सैये के घर में छौ, सैये के घर में छै। बटर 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 खाली बाजब, ठेक ठेक रहब खाली नैहर में। एतऽ जरि जाय तऽ केओ जरि जाय, पजरि जाय तऽ पजरि जाय। हैं नहीं, तोरा घर में बैठ कर रहियो, तोरा घर में बैठ कर रहियो, हम हिनका पथार दिए, झगड़ा करे हो, लड़े हो हमरा से, हम गेहूं रहबो नहीं रहबो हम, बुझली? गहूम के बीच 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 का तहन आटा पिसबियै ने, ई आबि कऽ जे छै से मलपुआ बना बना खेती मारते सटका से बना बना मारी ना कनी, मारी ना तोरा छोड़ दे, वएह सटका छीन के 4 सटका देबो, तोहर इज्जत चल जेतौ। चल आइ से नैहर बंद, नैहर बंद तोरा कहने, ठकनाइ बंद, नैहर बंद। ओ जे ओ जे दोतलाही छौ एगो बहिन, आ कान जे फुकैत रहै छौ, हमरा से नीक छौ, से बड़ नीक छै, कान जे फुकैत रहै छौ हरदम, तऽ ओकरे दुनू के करऽ दही, आ तोरा नहि करऽ देबौ हम। ओ बेउदाम नहि बनऽ देबौ। सँ मरकी बा कहाँ के रहिता, बेउदाम नहि बनऽ देबौ। सैतल रखलियौ, लागल छौ हमरा माथा पर क देने छी, सैतल रखलियौ, सैतल रखबो। खसल हौ, ए गाछ उखाड़ के दे देबो माथा पर तामस में। अच्छा उखाड़ ले ना, उखाड़ ले, अपना माथा पर क धो ले ना, अपना माथा अपना हाथ में वाला जे गप, केना के हवा पे लासिस मार देनो, केना के उठेबी से कह ना पहिले, आ दोसर के त भारी देबे तोरा बड़ नीक लगे। ठग फुसियाही जे करबी ने त अहिना देबो, बोरा के बोरा कहबो कपार पर ले आ गदही जकाँ चल। अच्छा तू जा गदहा रे लकवा वाला, तू जा गदहा, तू छी। देखी ना केहन खोरकी पेन लेने छी, भिखमंगा वाला कुर्ता पेन लेने छी, ओ पेन के लोग ससुराल जा, धर निर्लज जा। तोरा दुआरे की हेतै? या दशा ने रहतै, जकर बहु एहन रहतै जे हरदम कहते हम अड्डी गाड़ने रहब आ हमरा पाछा पाछा तू बेलदार जकाँ रह, तऽ ओकर की हेतै? ओकर कुर्ता एहने ने। तोरा इज्जत छौ से पहिले कह ना, तोरा इज्जत खानदाने ने, हमरा सनक इज्जत कहीं तोहर भेलौ है? इज्जत करबै हे, सौंसे खिस्सा करै छौ लोक, खिस्सा करै छौ, कहला से खिस्सा करै छौ, माय बाप के उपटै छी मरकी बा, खिस्सा करै छौ जे कोन राजा रजवार के घर छियै, आसमान में लगा दै छै, कोन राजा रजवार के घर छियै। लोग निको लोग के खराब बना दे है टोटी बा, से कह ना पहिले। नीक लोग खसुआ कहाँ अपने मियां मिठू, अपने अपने मोने तोरा होइ छै हम बड नीक छी, तोरा मन होइ छौ बड़ नीक छी, लोकक लाज तऽ छौहे ने तोरा। अखन जे लोक सुनैत हेतौ तोरा नहि थूक देतौ, लोक मुँह पर नहि कहै छौ, समाजो लोक थूक देहो तकरो ने तोरा लाज। तोरा से के झगड़ा करत? तोरा से के लड़तौ? नीक लोक तोरा से लड़तौ? लड़कर छी, तोरा से के लड़तौ? तोरा से नीक लोक मुँह नहि लगेतौ, बुझलिही? चल, तें नहि कहै छौ। नहि खेनाइ बनेबौ, नहि कुछो नहि करबौ, बैसल रहबौ आ कहबो जे कहीं बुढ़िया जे छौ बुढ़ौरी बैसल दरवाजा पर पौ पौ करैत, ओकरा कही पहिले हमरा खेनाइ बना के देतौ। नहि देबो, कुछ नहि करबो, अनशन पर जे बैठे छै मुंगरी से तऽ चूरतौ आब, खेनाइ बना के बुढ़ियो के थूर देबो बढ़िया से, बुझलिही ना? ओ बुझै छी जे गौआ छियै जे ओनाही नहि तोरा झगड़ा करऽ चाहै छौ, घर में करबी तऽ मुंगरी से चूरतौ, मुंगरी से चूरतौ, मुंगरी पकड़ का थूर देबो बड़ दुनू। घर में छौ सब किछ राखल, एतै खो, एतै मोटा लकवा वाला। लेकिन तू नैहर नहि जा सकै छै। मोटा रे, धोबिया धो के लग लकवा वाला हमरा नजर लगाबै छै। मेला घूमब तऽ ठेला घूमब, जिंदगी जिंदगी भरि तू घुमिते रहबी। तू घुमली कथी? तू बुझलही कथी से पहिले कह न, तू की बुझलही? हैं, बाप जिंदगी कतऽ गेलही? तू गाछी कलम में बकरी चरेलही से कह न पहिले, भैंसी चरेलही तऽ तू कथी बुझबही? मेला ठेला फला राज राज जा घरक ताक पर आ तू मेला घूमल घूर। मेला आब हे राज राज दिल्ली करै कलकत्ता छियै। घूमी है, दिल्ली कलकत्ता दोतैये। ओ जे बहिन जे छौ एगो लोलबिदरी, अपना देखी ना, अपना जे लोलबिदरा छै से देखी ना, मुँह में बजर खसि पड़ल छौ। ठनका लोलबिदरी ठनकि संगे। गेलौ मुँह में। देखी ना बहिन जे छौ से केहन छौ से। हाँ नहि गई। देखै छी कन्ही यार, बहिन जे धोइ हो, के नहि फेंक देतौ देखै तऽ हेबे छी। नहि करतौ ओ लोलबिदरी के, आ झू हमरा अपन करै छै। कन्ही बहिन जे हो नहि हैं? देखै छी। अपन के तऽ सूझे हो, दोसर के टेटर बड़ कान सूझे हो, सरद कान उठै फुकि छी। फुकि हिनका टहले नहि लखवा फिरै छै। वाला कहाँ के हट जा। एतन तोरा छै हाँ, चल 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 चल। दलान पर छै। चटीवा कहाँ के एतन बज्जर खै। अरे, अहाँ सब कतऽ जाइ छियै? लखवा वाला रे एतन। है की कहब एकर लीला, ई की करत? एगो लोलबिदरी एकर बहिन ये, एगो जे ये से उचक्का छै एकर छोटकी। ई सब अपना हरदम बहिन मेला के नहि ठेला वाली लोक लोलबिदरा। है। पहिने बाजऽ दे। दोसर के खिलाफ आ चुपचाप करै। पहिने खाउ, बाजऽ दे। भौजी, पहिले बाजऽ दियौ। ओ एकरा हरदम अहाँके फोन कए कए के, हे आगे ने फल्लाँ ठाम ई छै गे, हे दुर्गा पूजा छै गे, गणेश पूजा। कहू तऽ हमरा जे छै 5 बीघा के खेती यऽ, ओहिमे जे कनि हाथ नहि बटेतै से केना हेतै? हम जे छै गेहूँमे कंकड़ बीछ बीछ कऽ पिसा पिसा कऽ अनबै आ ई ओहिठाम जे छै मलगोबा खेतै। ई जनानी छियै कि की? ई पुरुष छियै कि हम पुरुष छियै से हमरा की कह। करबै भैया से हमरा कहू, से कह। एतेक तमसायब किछु हैत? हमहूँ एकर तऽ नैहरे मे छियै ने। सुनू ना, एकर बात तोहर सुनि व्यवस्था लेलियै अलग कि छौ ने? नहि? एकर अलग छै ने? हमरा माँ के जे छै ने से मोन खराब भऽ गेल छलै, बुझलियै? तऽ भौजी एतऽ नहि छथिन, दिल्लीमे रहै छथिन भैया लगमे। तऽ हमरा की कहलखिन जे आबि जो, हमरा 2 दिन सेवा कऽ दे। तऽ 2 दिन कहलियै, लेकिन ओतऽ काम छै, माँके तबियत छोड़ि दैतियै खराब आ भागि कऽ चलि अयतियै घरे? से पहिले कहू। देखियौ। कहि के नहि गेल देखियौ। रहियै। कहि कऽ गेल कहि के रहियै, नहि गेल छलै बुझलियै? अहाँके। कहि कऽ गेल रहियै। अगर बुझियौ ने। झूठक वेद पढ़ने छै, झूठक वेद वेद पढ़ने छै आ ताहि खातिर लोक के गेलै हन। बुझबै में जे ये चलाक, किया तऽ एतबा तऽ सिखै छै ओहिठाम, गुबरमिंटी करैत रहै छै। अच्छा। गुबरमिंटी करैत रहै छै। कहियो भी हम आबै छी, कहियो अहाँ सबके ई नहि देखै छी अहाँ हँसी मुँह खुशी। देखियौ ने। तऽ चैन रहऽ देतै तहन ने चैन रहबै। सब दिन अहाँ हाँ। सब ने सब दिन लड़िते हम नहि झगड़ते। चैन गृहस्थ घर में बिना खटने काज होइ छै? तऽ बैग तऽ नीचे कऽ लिअ ने। बैग तऽ घरमे के बैग लगा दो। बहुते भारी बैग छै, लगा दो। बुझलियै? से हम की लेतै एकरा बैग हमरा लेबै? बदर खसल हम तऽ एगो और बोरा देबै जे आओर भने लेबै। भारी पड़तै, जे टहलतै आधा तऽ लड़ाइ धऽ झगड़ा लेने नहि करब। हाथ पर। आ बैग एकर हम लै छी, बड़ा भार खमी चुप बहु रहू, छियै नहि हमर। हँ, एखन भदवारी में हमरा 5 मोन गेहूँ दहा गेलै, के देतौ चुपचाप नुकसान? रहू। तऽ एक हाँ? बात कहू, आब जे अहाँ अपन घर नहि चिन्हबै, अपन घर नहि देखबै, तऽ के अहाँके के खाय? नहि, से नहि अरे कहियौ। अपन घर कहू जे बेर विपैत दुनिया जहान हेतै, अहीं माँ के तबियत खराब होयत आ कहता जे 2 दिन रहि जो, तऽ नहि रहि जेबै? से कहू ने रहि पहिले। नहि दुइये जेबै, दिन आठ भेलौ। 10 दिन दुइये दिन भेलौ। तखने ने थकै छी। हँसिया जे की कहै छै रहि गेलियनि ताहि खातिर एते नटंकी करै छै, मारैत मारैत देह नवका हाथ, लोक जे बुझलियै? भेटत तऽ अहिना ओतऽ ई वेद घिनेलकै सुनेतह, झूठ हन। फसक सबटा करैत रहै छै। बुझलियै अहिना ने? करैत रहै तब की करबै से कहू? लड़ाइ झगड़ा कऽ के हैत किछो? आ तब के देखै छियै नटंकी करै छै हरदम। आइ हमहूँ नौटंकी नहि करै छै। छोड़बै। आब बैग लऽ लियौ हुनका हाथ। एकरा तू सब बुझाबक जे आब बैग नैहरी लेतै, कम एकरा जाय लट्ठा मारि देने आ जाय हाथमे, तऽ व्यवस्था काफी से जाय, हमरा संगे जाय। जेकरा माय बाप के हारि बजा लै, के जाओ। करै लए खाली हरदम ई छै। चाहत जे हम उठ विदा होइ, उठ विदा होइ। हर घड़ी कोनो जे अहाँ सब घटना किछु घटतै किछु तहन हम की किछु करबै? होइते रहैए हैं? हर टाइम। कतऽ एकरा हम ढूंढने फिरबै? हम एकरा चाहै छी जत प्रतिष्ठा से घरमे कनि संयम से रहै आ ई जे छै उचरिन जकाँ, उचरिन अहाँ जकाँ। आबू तऽ अपन घर चिन्हियौ। हँ? की घर करबै? चिन्हबै तऽ की कहू, बड़ बीमारी मे नहि जेबै, छोड़ि देबै से अहाँ कहू। बड़ हमेशा बीमारी, सुनै हरदम छलहुँ, बीमारिये आइ होइ छौ। नैहरेमे आबै छलियै तऽ हॉस्पिटल छियौ तोहर घर, हॉस्पिटल। आब नहि रहै छियै, बुझलियै? आब नहि रहै छियै, आब बेसी काल एते रहै छियै, लेकिन जे 2-4 दिन ला चलि जाइ छियै ताहि खातिर ई एतेक झगड़ा सबटा करै झूठ, छै। सबटा झूठ। बुझलियै ने? सबटा झूठ आँय? बोलै छियै हम नगरक लोक। तोहर घूमै फिरै दुआरे ओहिठाम केहन छै से आ ओहिठाम जे बुझली छै से काज राज छै ने ओतऽ, जे छै ई कोरनी ओहि दुआरे रहै छै ओहिठाम। ने? की कहै छै, मेला घूमै लए जाइ छै, घूमै लए जाइ छी तू सौंसे। कहू जे लोकके एते फुर्सत है जे सब दिन लोक जेतै मेला घूमै लए? कोन मेला धयल रहै छै कि मेला समाज से होइ छै से पहिले कहू। नहि कहू, नहि आँ? नहि, लड़ाइ झगड़ा नहि करू। किया तोरा एतऽ खाइ लए नहि भेटै छौ? तऽ खूब कपड़ा भेटै सब छौ जे चेंज खाइ करू, दुआरे रहै कपड़ा छी सब ओतऽ। पूरा खाय लए आँय? कथी करतै? माय आँय? बीमार रहतै तऽ लोक एकर माय मारैत रहतै, एकरा माय के सेवा के लिए बड़ नीक, अपना माय के सेवा बीमार के लिए हरदम तऽ माय बड़ बीमारे खराब। रहै छौ, ठकै छी जाउ तू। जाउ, नहि लड़ाइ झगड़ा भेलै नहि करू। दवाइ दारू भेलै, टनमनेलै, फेर ओतऽसँ लोक आबै छै जे हमरो घरमे एना यऽ, काज यऽ, राज यऽ, भदवारी मास छै। हम ओतौ नहि कुछो करबै, ओतौ हम बैसले रहबै। ओनमे सूरा तहन लागल एकरा हेतै। बुझेतै जे केहन होइ हँ? छै से। पर पथार सूरा समटब लागतौ तऽ किछु से बाप किछु। पसारी न पसारी। चल चुपचाप, लेकिन आइके बाद जाय नहि देबू। बैग लऽ लिअ हुनका हाथ कनि से। तूहो सब बुझाबऽ बैग गे। लै छै हमरा बैग हाथ लै से छियै एकरा हाथ।